अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्यारे दोस्तों, मुसलमान भाई को मैंने सलाम किया है। सलाम करना सुन्नत है, जवाब देना वाजिब है। सलाम अल्लाह की रहमत है। और हिंदू भाई को मैं हिंदी भाषा में बोलता हूँ, जय हिंद, नमस्ते, प्रणाम। आप लोग अपनी भाषा में आप हमको जवाब दीजिए, इसलिए कि जवाब आप अपने भाषा में दीजिए। कोई ज़रूरी नहीं कि मुझे भाषा में देना ज़रूरी है, इसलिए कि हिंदुस्तान का ये हम वासी मुसलमान हैं, तो हिंदुस्तान के ही लोगों को जय हिंद बोला जाता है। किसी अदर स्टेट के लोगों को जय हिंद नहीं बोला जाता है। जय हिंद का मतलब ये होता है दोस्तों कि मैं हिंद के रहने वाला हूँ, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं उसकी गुलसिता हमारा। हम हिंदुस्तानी मुसलमान हैं, हिंदुस्तान की पहचान जय हिंद बोला जाता है। आप लोग भी अपने भाषा में हमको इसका जवाब दीजिए। हम अली हुसैन मैथिली, अहाँ सब कते अच्छा से छी और हम कते अच्छा से छी, अहाँ बतायब, हमहूँ बतायब अपना बारे में। लेकिन अहाँ सब सबसे पहले हमारा वीडियो देखे से पहले अपना माय बाबू के दुआ लेके तब हमरा से मिलान करू। हमर वीडियो ज़्यादा देखू। जते आदमी छी दुनिया में, जते आदमी हिंदू मुस्लिम जते आदमी छी, सबसे हमर ई आग्रह है कि अपना दुनिया के हर चीज़ के खर्चा करे से ज़्यादा अपना माय बाबू के पीछे पैसा खर्चा करू। आ जते माय बाबू के पीछे खर्चा करबै ओते अहाँके फायदा हैत। जते खर्च करबै अहाँ माय बाबू के पीछे पैसा खर्च करबै, ओकरा ऊपर पैसा खर्च करबै, तो अहाँके और अल्लाह आमदनी देत। और मुसलमान भाई से भी हमरा ई आग्रह है, निवेदन है, गुजारिश है कि सब अहूँ सब जते मुसलमान भाई छी सब माय बाबू के पीछे पैसा खर्च करबै। माय बाबू के ऊपर जे खर्चा करबै, दवाइ बीरो में जते तबियत खराब होइए दवाइ बीरो में पैसा खर्च करबै तो अहाँ सब जन्नत में जायब, आ नहीं तो सब जहन्नमी भऽ जायब। जन्नत में नहीं जायब, केओ गारंटी नहीं छै। अहाँ माय बाबू के यदि तकलीफ पहुँचेबै तो अहाँ जन्नत में नहीं जायब, ई बात के गारंटी छै। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमा रहल छै कि जे माय बाबू के तकलीफ देत वो जहन्नमी होत। हिंदू भाई भी आपसे भी हम आग्रह करते हैं कि यदि आप आपकी माँ बाप तकलीफ़ आपसे यदि होगा और होगी माँ तकलीफ़ तो आप नरक में जाइएगा, इस बात की गारंटी है। लिख लीजिए अली हुसैन मैथिली का जुबान।